नमस्कार, प्रणाम। हम सौम्या पोखरेल और आज अपने हमरा देख सकतनी, बगर बगर हम घूमतनी। कैसे तो हमनी के एगो भूत वाला म्यूजिक वीडियो बहुत जल्द सन्नू जी के साथ हमारा आवत है। आज ओकरे शूट बा और अपने देख सकतनी कि इतना धूप में हमनी कितना मेहनत करतनी सन। जर के करिया हो गल बनी, एमे कोनो दू मत के बात नहीं है। जर तो इतना गल बानी कि बातें छोड़ी। और देखा तो नहीं है ने, इतना बड़का बड़का हड्डी मिला था, कारण कथी कथी के डरे लागत। डायनासोर के। डायनासोर। और एमे और दिखावत तनी आई लगिन सन्नू जी के। देखी, भूत वाला मेकअप अभी होते बा। जी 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 जी। देखी देखी। अब अखन मेकअप भऽ रहल यऽ, आब स्टार्ट हैत फिल्म हमरा सबके। और बहुत जल्द ई सॉन्ग हमनी के कौन चैनल पर आई सर? सन्नू कुमार ऑफिशियल। सन्नू कुमार ऑफिशियल पर बहुत जल्द ई सॉन्ग आ जाए और सब केहू देखी और ढेर सारा सपोर्ट करी। बहुत ही प्यारा सॉन्ग बा भूत के।